शिवगीत पाठ पहिल वीडियोमे हम महाकवि विद्यापतिके सम्बन्धमे शिवगीतके रचनाकारके सम्बन्धमे कहने छलहुँ। आइ एहि शिवगीत पाठके अर्थ बेरी बेरी अरे शिव मोहि तोहि बोलगो किरसि करिय मन लाय आ बिनु सर में रहिए भिखी पय मांग गए गुण गौरव दूर जाय। कहै छथिन पार्वती महादेवसँ बेर बेर हम अहाँके कहै छी जे अहाँ खेती करू बिना शर्मके, अहाँ भीख माँगिके जे गुजर करै छी एहिसँ अहाँके गुण आ गौरव अहाँके महत्व हीन भेल अछि। निर्धन जन बोली सब उपहास है नहीं आदर अनुकंपा आ तोहे सिंह पावल आक धतुरपुर हरि पावल फूल चंपा। निर्धन जन बोले सब उपहास है, अहाँके गरीब बुझि कऽ सब अहाँके उपहास करैया, अहाँके आदर अनुकंपासँ नहि देखैया। एहि कारणे से अहाँके आग धतूर फूल चढ़ैया आर भगवान विष्णुके चंपा फूल चढ़ै छै। खटन काटि हरिहर बनाबिय त्रिशूल तोड़ि कर उपारे आ बसह धुरंधर लय हर ज्योतिय पाटरी सुरसरी धारे। खटन काटि हरिहर बनाबिय कहै अहाँ जे खरान जे अछि तकरा काटि कऽ हर बनाउ, त्रिशूलके तोड़ि कऽ फाड़ बनाउ, एहन जे धुरंधर बसहा अइ तकरासँ खेतके जोताइ करू आर खेतक पटवन अहाँके जटामे जे विराजमान गंगाजी छथि तिनकर एकटा लट जँ छिलका देबै तऽ अहाँके खेत पाटि जायत। कहै छथिन जे भनहि विद्यापति सुनह महेश्वर ई जन कैल तुअ सेवा, एतय जे बरु हो से बरु हो ओतय शरण देव मोहा। विद्यापति कहै छथिन जे अहाँके जे हम सेवा कऽ रहल छी एहिठाम तऽ हमरा जे भेल से तऽ एहि जन्म एहि लोकमे हमरा अहाँ ओहिठाम अपना शरणमे लगा लेब, एहि हेतु हम अहाँके प्रार्थना करै छी। शिवगीत पाठसँ संदर्भित जतेक भी परीक्षाके उपयोगी प्रश्नोत्तर ताहि सम्बन्धमे हम चर्चा करब। अधिकसँ अधिक जे वस्तुनिष्ठ छै कतेक प्रश्न बनि सकैए तकर हम सेहो चर्चा करबै। आओर शिवगीतके रचनाकार महाकवि विद्यापतिके सम्बन्धमे जँ अहाँके विशेष जानकारी आओर बुझबाक हुए तऽ एहिसँ पिछला जे वीडियो छै ओ अहाँ देख सकै छी। शिवगीत पाठसँ सम्बन्धित जतेक प्रश्नोत्तर अछि तकर चर्चा हम अगिला वीडियोमे करब।